एको टाइम पानि नहि देने छै। कने सुनै छ? आय रोटी नहीं रो, पानी ला, पानी कहीं दे तो पानी जो कहीं पानी दे तो। तो मम्मी के क्या दै ले, हम नहीं दे तो हमर बुद्धि दिया सर। लावा ना जल्दी। पानि नहीं है बाबू ओहिमे। नहीं है, सब खा लिए, खाली रह गया नहीं। दै छियै दै छियै। जा ई केना कऽ कऽ ओहि जाकऽ बैठ रहलै यऽ खाय लागे। आय आय देखी ससुर भैंसुर के एकरा अथी लिहाज नहीं तब कहै है। आय शहर के देखी तब कहे बाजार के दिमाग ए के चीज। अकल छै एको रत्ती? कोन रंग के बुद्धि नाम के चीज नहीं। ये नहीं आबा बाद में खैया कि ना, खा लेते तऽ खैया कि ना? आय उ खेते 1 घंटा से, तऽ कहलियै हम 1 घंटा से वेट करैत रहू। जा भूख ई कोनो लागल बात रहतै। भेलै माय? आय ये my. हाँ कहा ना, कथी कहै छ? देखी या है बाबू पानी पीथिन। हाय ई आहे खाय ला बुढ़वा की खेने छियै? बुढ़वा ला खाय ला चलल है। हाय हाय केना कऽ कऽ लाजो एको रत्ती लगै है, शरम लगै है भोइ की क्या ए दिमाग नाम के बेसी गारि नहि करियौ, बुझलियै ने? हाय लाज नहि होइ है, बुढ़वा जरे जरे खाय ला लग। कथी के लाज हेतै? हमरो के शहर में अहिना खाइत के खाइ छै, सब गोरा एके ठाम बैठ के खाइ छोड़ छै। दियौ, कहि दियौ बाबू के ए, उहे महकाइ खेतै पहिला ई तोहर उहे शहर खेतै छै बाद। ई, आँय? तोहर शहर, शहर के संस्कार नहीं छै, बाप माय संस्कार नहीं सिखौलकौ? तऽ 1 घंटा से खाइत तऽ ए, कहलियै 1 घंटा से भेलै, वेट करैत रहबू। उहे खेतै बाद। है उठ कऽ चल ना, नहीं लाज होइ है, उठ ना चल ना ओनहर खा दह ना तऽ खैह। बाबू अहे खा बाद में। देखियो जमाना ले, देखी हम ही देखै छी जाइ छी, बिगाड़ के भेलै धऽ देने ने? छी कि ना। आइ देखी उठे बुढ़वा कहै देखै छी कि छलियै ना? है तू उठ ना, कहै छलियै हम बाजार के लड़की नहीं बैठू करै ओतऽ ले। बैठू बैठे बैठू जरल छली बाजार के लड़की ले। हम कहले कनि स्टैंडर्ड हेतै तऽ बाजार के लड़की में के गुण नहि रहै छै, संस्कार नहि रहै छै। जर भका के खा माय खा जर गे। भका एको रत्ती लाज होइ है? केना देखै लाज छह? हेतै? डरै जाइ है तो दिमाग हमर खराब हो सब गेलै। दिना एकर कहै छलियै, छिच्छा बिछा देहात के देबो। देखी, बात देखी, करऽ। देखै गाम छी। घर के एक रति बुझाइ है जेना बाजार के, एहने कहूँ बाजार के छिच्छा बिछा भेलै या। आँय कतेक हर हर खटखट करते रहतै, एक हर हर घंटा खट खाली खट दिन कर भए छलियै। गेलै। आँय रोटी धऽ देलकै, पानि के देतै एकर बाप? आँय जेठकी की करे? ए बेसी आरा हिसी नहि कर, जे तोहर काज छै से काज कर। जेठकी की करे छै सबके ठिका तू लेने छ, अपन ठिका तऽ लेने रहै छै छोटकी दोसर। करे है तऽ मुँह कान देखा, कहल के देखा। हाय उठ अत उठ कथी है बुढ़बा नहीं कुछो बचेतै एकर मतलब हमी नहीं कुछो। उठ अत खैते पहिने बुढ़बा खैते तब खैया बाबू, पहले खाओ बाबू। ये शरम कहल चीज के नाम है। का चीज नहीं है। हाय ई कोनो बात भेलै या? बाप रे बाप, शहर के शहर के ए बड शहर ए, हम सब नहि देखने छी शहर के। आय चौपुर वाली छै, शहर के नहि छै। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, आब नहि होतै बाबू, खा लेथिन। हाँ, रोटी चौपुर वाली के देखै छियै रोटी। ए सुने तऽ चौपुर वाली के देखै छियै? हाँ। बाप रे बाप, खाइयो लेबै कहबो करबै खा ले कनिए, खा ले कनिए, तऽ ओ नहि खाइत रहै छै। लेकिन ई बाप रे बेन बाप। आनि कऽ कनि हौंक दियौ ने बाबू, गरमा गेल। हाय पंखा रहे चला है, दहन। नहि, हमरा नहि होकऽ पड़तै। ओकरा वएह देखै छ टेंशन से केहन भेल है, कने खुमा बड़ चिकन लगलै बाजार के पढ़ल लिखल है। हम तऽ देखली चौपुर वाली के हाँ। ने, एकरा में कते सुशील छै, गुण से भरल छै। आ एगो ई फूटल ढोल कहीं के लाज शरम हेबे ने करे छै। बाप दादा के नाक कटा के राखि देलकै चूना लगा के। आ देखै छी कते जेना बुझै छै भोला भाला चेहरा, मन होइत छै जे एके झापट मुँह के नक्शे हम चेंज कर देबै। छोड़ि दियौ बाबू, नहि खिसियाउ, आब की करबै? अभी आब नहि करतै एना, आब आइ दिन से खाउ रोटी लेथिन। हमहूँ 1 घंटे खाइत रहै छी, ओहो बात छै ने। हाँ तऽ आब 1 घंटे नहि खायब बेसी खाने, कनि जल्दी जल्दी मुँह चला के खाओ कि दांत उत में लगवा दू। हे नहि तू है चुप दांत दांत मुँह में। हमरा तऽ दांत ताँत नहि लगब, सब ठीके छै। तऽ ठीके है तऽ ओ तऽ कल हे गुलगुला के केला खाइत तोहर रहै छियै। बाप नहि खाइ छै, हमही खाइ छी। तोहर बाप के देखऽ तऽ खाली मुँहे फचकाबैत रहै छै चूना लगा कऽ। आ नहि है दांत तऽ कहू हम लगवा दै छी। हम नहि लगबऽ पड़तै, एकरा संस्कार सिखबऽ। हमरा दांत से जरूरी छै ओकर संस्कार। हम नहि खेबै, आब भऽ गेलै, छोड़ि दे। देखी केना खिसिया के नहि भऽ खेबै हम। बाबू आब नहि हेतै ई नहि एना। खेबै कहै छी, हम नहि खेबै, जा। देखी देखी नहि खेबै हम। लो याय my, आ बाबू चलि गेल खिसिया कऽ, कहलियै या बस बेसी खाना।